डमरू ब्लॉग में welcome guys. और आइ फिर से अहाँ सबक समक्ष घर में है। हम सब शूटिंग करायल छी। देखियौ, हमरा सबके डायरेक्टर साहब। मिथिला के शान बड़ा सारा कथी के हाँ। और मधेसी के शान बोलो। अखन ओ तऽ अहाँ सबके कहू, डमरू ब्लॉग में अहाँ सबके स्वागत अछि डमडमा का, है ने? हाँ, डमडमा दियौ। ब्लॉग अपना ये सब जैसे कि सपोर्ट करू, सपोर्टे नहीं करे ई सब। भकर भकर देख दियौ खाली। सुनू ने दोस्त। बिगड़ि गेलै छड़ा। अब देखियौ, हमरा सबके मेन कलाकार। है, मेन कलाकार है, सब एक बराबर है, सब कलाकार है बड़के बड़के। डंटा लऽ कऽ चले, डंटा लऽ कऽ। गाइस, डमरू के जी। डमडमा दियौ आ गाड़ी बढ़ा दियौ जल्दी जल्दी अहाँ सब। हाँ। करै छी। जैसे कि हमरा सबके टीम रूपचंद टीम और लवली टीम के धमाकेदार भिन्न सीरियल सब जाए है। चोरौका और बियाह। चोरौका बियाह जाए, अहाँ सब देखबे करै छियै। आ यहू के कहूँ, अहाँ सब कनि देखबे नहि करै छियै। अहाँ सब देख दियौ तऽ डमरुओ जी के कनि भऽ जेतै कल्याण। हाँ। ब्लॉग हम सब नहि लबै छी अखनी के लागी कामे से फुर्सत नहि होय, तऽ अहाँ सबके इहे ब्लॉग के थ्रू हर चीज देखऽ पड़त और चैनल के सब्सक्राइब करऽ पड़त। तऽ सब्सक्राइब कर लिअ ताकि हमरा सबके शूटिंग सेट पर कथी कथी होइ है से देख लेब। हाँ, आगा देखायब केना शूटिंग होइ है, कोन हिसाब से होइ से। आ हमरा सबके एगो मेन मेन है, देखियौ, हमरा सबके एगो भऽ गेल ई खड़ा। मजाक नहि करै छी रे, केहन गाबै छै? ई अपने सब के जे केहन लागल ई ब्लॉग? जँ नीक लागल तऽ अपना सब चैनलके सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, शेयर करी आ डमरू ब्लॉगके अहाँ सब सपोर्ट करबै। शुरूसँ लऽ कऽ अन्त तक देखबै तखने बुझबै कि ब्लॉगमे की कहने है आओर की सब भेल है ब्लॉगमे। ताहि दुआरे अपने सब शुरूसँ लऽ कऽ अन्त तक देखबै, तखने बुझबै जे ब्लॉगमे की कहने है, नहि कहने है। ताहि दुआरे खास कऽ कऽ हमरा आओर हमरा सबके रूपचंद टीमके अपने सब जे सपोर्ट करी। अहाँ सब बहुते गोटाके सपोर्ट करलियै, तेनाहिते हमरा सबक जे सपोर्ट करी आओर सब गोटे सपोर्ट करी आ आगाँ बढ़ाबी। आओर तहिना जे सम्पूर्ण गोटेसँ आग्रह करऽ चाहब जे हमरा सबके सपोर्ट करी आ खास कऽ कऽ ई डमरू डमरू ब्लॉगके अपने सब जे लाइक, सब्सक्राइब, शेयर आओर अपने सब ज़्यादासँ ज़्यादा वीडियोके शेयर करी आओर हमरा सपोर्ट करी। आओर तेनाहिते डमरू ब्लॉग अहाँ सबक समक्ष कंटिन्यूटी देब, ताहि दुआरे अपने सब हमरा सपोर्ट करी। आओर ई ब्लॉग अहाँ सबके केहन लागल? जँ नीक लागल तऽ सलाह, सुझाव, प्रतिक्रियाके लेल नीचा कमेंट दी। आओर चलू, आइ एतबे। Love you all guys.